ए रे आँय अब बढ़िया से उ सब काम के सब कर बढ़िया से सब गोटा बढ़िया से कर कुन्नी के सफा कऽ दै हाँ, तो छियै कर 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 हँ कर दे बोरा में कस दिया ही ओतै कसि दै छियौ ए पीपी बोरा में कसी है सबके हाँ जो ना भाई रे बोरा लेने आना कहली काका हाँ हमरा जरना लिए के छलै जरना हाँ कते लेबह ओहे 50 किलो देते 50 किलो हाँ, हाँ। तो जा ना ला ना भऽ जेतै ना हाँ ए ओहि दिन ए एकरा जरना दह तो 50 किलो जरना हाँ जो तो दुनू गोटा दाम कम के बात केला कहले कहले जो ना तो एहिठाम के लोक जरना लऽ जाय ढौआ कौड़ी में ए। चीरा लगै हे हमरा काका से सब बात है हम बाबुओ से बात कर लेते ना काका हाँ तो जो ना हम पहले दम दे चल, 50 चल, किलो चल, बउआ तो के तो बाजू भागल जाइ छै जाओ जाओ लिअ अब चलू चलू पन्द्रह सौ के लागत हँ 50 कथी किलो बतिया जाइ छै, जोर से जो ना फुर्ती सानी फेंक। जाइ छियै हँ कुछो है तऽ मालिक से बात भऽ गेल अहाँ के ला फटफट बजै छी अच्छा, ठीक है, दऽ देब पहिले ना, बात चलू। भऽ गेल है ठीक है चल इहे सब है हँ देखियौ हाँ इहे सब जरना है आ एकरा जे तख्ता तख्ता में सेहो काम पड़ी हाँ तो जोखो ना तो। आइ रे दैया के कहाँ गेलै बटखारा रौ कतऽ राखने छलियै से आ ओही जे एकरे चढ़बा के कहलियै राखल कतऽ के राखि देली काल्हि सोचि के तू धला गा हम धेलियै ओते हमरा उठबो नहि करतै देखी तऽ एते बड़के लोह वाला छलैया आ मालिक सुनते तऽ ओहो खिसियतै की भेलो जल्दी रे करू ना, तकही ना रे कथी कथी आँय ये पत्थर के धागा रे पत्थर अंदाजल है एते चढ़तै तऽ कतऽ से देबै हे हमरा नहीं करू बटखरा खोज के दे खोजै छै खोजै छै बैठू ना खोजना रे खोजना खोजना हमरा तऽ कुछ ना पूरा जल्दी यऽ करू, हमरा बाजारो जाय के है, केहन जल्दी करू। केहन की कहू मालिक के कहबै तऽ बजतै केहन केहन नौकर धऽ दै है जे सामान रहतै सब बेला ला कऽ दै है हम थोड़ा- तकिया तू गप करबा है अरे हमहूँ तकै छियै ताकू ना जल्दी ताकू तो ओकरा और के तो की कहिए एहि समय नहि एहि समय नहि है उम्हर जरा ताकऽ ना ये दैया हाय ले ले तकिया बुढ़वा सुनतो तऽ बुझिया चरसा बिगाड़ि देतौ काका कहाँ जाइए अभी कहिए अब जल्दी चुप जल्दी ना करू अहाँ ना, कैला हमरा सुन कऽ झगड़ा लगबै छियै जल्दी करू ना या कऽ दै छी अरे जो ना जो ना देखी ना जो ना जो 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 तो जान ले रहा तो बेटी होती है हे अहाँ सब एते झगड़ा केना कर छी यार जान ले देखी तो देखी तो देखी अरे एक तो नीचा में कपारे फोड़ हम फोड़ दो जाय छी लोग हाय दिया के माना कि नहीं है कहू त बैठू ना दै छी बताइए अभी काका के बताइए ये कहते जोर से देखी छी झगड़ा कर रही छोरा झगड़ा करा सके ठेकान नहीं रही सामान के ना आ जरना लेब तऽ जरना देब नहीं भेटै है लियो अब नहीं है कथी अब करी? सामाने नहीं लेब ये चुपू ना जुक्ति सोचै छी ना कथी दुनिया सोचू के काम करो ले नहीं अपना। देबै तऽ मालिक कोइला गाड़ी पड़तै भगा देतै आ दऽ देबै तऽ हम बटखारा कतऽ से लेबै बटखारा ला तऽ गाड़ी सुनने छियै रे एना कर कथी एना कर तू एहि पर बैठ हाँ हाँ बैठ अरे बैठ ना तराजू पे कोई लात नहीं धरे ला तू कहियो बैठ ला बैठ ना की होतै धिया पुता के धरै कैला एकरा बैठ बिचाई में नहीं बुझलियै ई छड़ा 25 किलो के है हां हाँ आ बटखरा हेरा जाइ है तऽ एकरे धक्का जोखि दे 25 किलो एक एक बाजी उतारि देबै आ फेन 25 किलो धऽ देबै 50 किलो के भऽ जाय है सुन त या आँय? 50 किलो नहीं है 20 किलो है हे वाह, गर्दन काटि देतै तऽ 20 किलो है गर्दन है ना एते बार के मुड़ी छड़ा के बड़ सकत है कोना नहीं हम हम नहीं मारब हम काटे के बजेबे अरे देखू 5 किलो के कहला डिरिया छै ओते मंगने बुढ़बा बात कहतै तो ये 20 किलो है रुकू ना अरे नहीं है ये 20 किलो हमरा बुझाय है गे जब मुर्गा के फूल है बनेने एक पौआ के हैं तो ये आ तोरा के 20 पौआ किलो ना? बुझाइ है कहले जल्दी करे तो उतार उठाबो सकबी है अरे चुप ना हम जो चल जबा हेरा दे ना बटखरा अहिना रह सुन ये हम कह देली हम नहीं मानब हम जाके फेरो जो खेबै तो जो खाबिहे ना कतौ हम कत्तो जो खेबै उहो कतौ जो बात है। खाबिहे हमर दुकान के सामान एको गो ने कम भेटी तो जल्दी करबा कि ले हमरा 3 किलो बेसी दिअ पड़तै हम कह देली हम ओना नहीं मानबै तो 3 किलो हाँ। तू के छै से 3 किलो बेसी देब छड़ा ई 25 किलो बटखरा ई बटखरा है आँय? तऽ बटखरा आदमी के ना? बटखरा बना दै छी क्यों ना आदमी छी अहाँ गदिया के बटखरा नहीं हेतै देखी एते एते देबै तऽ एते पर चलि औती तऽ 25 किलो के छौड़ा बटखरा के ए आदमी मुंह बचा बना के दै रहे रे मुंह न हुरटा जाओ काले जल्दी काल खाली का पास स्टूडियो में लागल है तो रे तू तो कैला बैठा कोनी छ छै, तू बटखरा कैला बड़का कोनी डिरिया छै कैला तऽ हाँ। कह देली हमरा ककरो से यहाँ टोला में पूछ लेबै छड़ा 25 किलो हाँ रे रे आँय? बने ले बाली कथी की भेल की भेल देखू ना ओकरा में जोख के दे है देखू तो मालिक हाँ ई 25 किलो के छड़ा है ना 25 छौड़ा के बैठा के तब तौले छै हे भगवान ई बटखारा की केलकै रे रे आ बटखारा की भेलो बटखारा कतऽ ने कतऽ धऽ बुझा जाय कुन्नी उन्नी में झपा गेल है कि की तोरा केना। सबके हो गर्मी चढ़ि गेल। कुन्नी में कतऽ झपा देला? तऽ कहलियै या मालिक को 25 किलो एहिना एहिना के काम होइ छै हैं? तो मेन सामान हेरा देबी। ई जोन ढाई एकरो के मारबे मुंह फुला देबै। ये एना करे। देखा तऽ हौ ओकरो खाय पिए वाला सामान रहतै जे हम कोठी पर धऽ देबै। ते तखनी कथी लगे तोलबी? ओवा 25 किलो के छड़ा हेबे करे, 2 बाजी तोल दी। ए बड़ा, काका हम ओना नहीं लेब, हम कह देले हमरा बटखरा चाही। आब कह ई सामान नहीं बिकते तऽ केना होते हो? अच्छा एमहर सुनो ना। कथी? ई ठीक है, ई 25 किलो के है। सच? हाँ, ई हाँ। पकिया बटखारा है छोरा। तो हे जंगल से जे लाबक होय चैला तो एकरे पठा दै छियै आ ओतऽ से जरना फाड़ि फाड़ि के नहीं रखने रही बेचैया। हाँ। एकरे पठा देली, बस ओहिठाम बैठ गेल ओहिपर बटखारा के हिसाब से 25 किलो हेबे करे। हाँ। बस ई अपने बैठल रहल आ तोलबैत रहल। ई कनि कनि घटतो है, कनि बेसिए होतो आ घटी नहीं होतो। हाँ तो हाँ। कनका बेसी दिया पड़ता है। सुन ना सुन ना, एक दिन तऽ मालिको रे चका गेल। ता, ता। एतबे एते मोट के लकड़ी रहै एतबे टा के। ओकरा कहलकै बालू 25 किलो के, हम सन तऽ कहलियै नहि ठकि लेलकौ तऽ हमरा कहलकै 25 किलो है, ओहि छड़ा के नाप से रहै तऽ जो खलियै तऽ ठकि के ओहो छड़ा 25 किलो आ लकड़ियो रहै एतनी टा के लकड़ी। तऽ हे तो नी हाँ। फिक्र भऽ के जाना। हाँ। काका 2-4 गो बेसी दे आ तऽ दऽ देती बेसी होय हाँ, दू तऽ चारि दऽ टा। अच्छा दूगो चलि आ बेसिए दऽ। बेसिए धऽ देबै। हाँ, जा ठीक। जा जा तो लाबे। ठीक है लाबऽ। पकिया बटखारा है वो। है कने 20-20 के जरना दियौ ना, हम धन धेने रहै छी। अरे बैठ ना, मारबो अखन तऽ लोल पर लोल सरका देबो। धर। अहाँ बड़ गारि पड़ै छी, मुँह बड़ चमकल है अहाँके तो केन। ले भऽ गेलौ, ले देखी गई है आब नहीं देबो बेची, देखी भऽ गेलौ। जल्दी कहेला था। अरे भऽ गेलौ, तू ओहिना रह। उतारू उतारू ले उतारू ले। रुक ठीक है उतारै छी बढ़िया से, ओहिना रह बैठा। अगे दैया देख देख तो हमर बेटा के चोट लागि जेतै अभी। सटल जाइ है तऽ कथी करिए? ए कोन बटखारा छियै? ओना के उतार ले कहि के नहीं बटखारा के। कोइ कने उतरक चाही, ओना उतरि जाइ छै। सुन ना लो कहली कथी? हाँ। अपन ट्रैक्टर में भेज देब। ट्रैक्टर ने? हाँ ट्रैक्टर, हमर ट्रैक्टर अभी खराब हो गेलै। तऽ एते मोट जरना के कहाँ है बेसी जे हम टेलारी ने भेज दिए? तऽ 2 बाजी हेतै ना तऽ ट्रैक्टर में भेज देब। तऽ दू दू गो का ढोले या 2 गोटा छी। पैसा के बात काका से कह लेने छी, जल्दी भेज देब। चल भेज दिया जो दैया अगर फेर बुढ़बा मालिकबा हमरे गरियतै। आब हम ओकरा जोखि देलियै, फेर हम घरे के जाके पहुँचा दिए, हमरा बीड़ी सिगरेट ला नहीं देतै। ऐं रे तो तो ओकरा सामने हम ठकै छै तऽ तो कैला एना करै छी रे? कथी आबि गेली रे? हैं तो उतरि कैला गेली? आ बुझि जैतै तब। भले बुझि जैतै, तू तऽ औलाइते करै छ। बुझि जैतै तब। के 40 किलो एक छै, 20 किलो 25 किलो। कथी कहले छै 40 किलो रा, तू कहै छै झूठे के 25 किलो खाली 20 किलो। ओहिना मिला देतै पर तऽ मालिक 4 रुपया देता ओना करै छै रे। मालिक नहीं देतै, मालिक के सरका के लेलियै नहीं देतै। हाँ तऽ देखै छ कते सरकार। ले उतार।